प्रणाम, स्वागत अछि एक बेर फेरसँ अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा एक बेर फेरसँ उपस्थित छी अपने सबके बीच। अपने सबके बता दी ई जे एकटा मार्मिक घटना के जानकारी भेटल हँ जे फुलपरास गाममे काल्हि लगभग 4-4:15 बजे के बीच भीषण आगि लगी के कारण कतेको घर जरि कऽ खाक भए गेल और लाखों के संपत्ति के नुकसान पहुंचल, जाहिमे ग्रामीण के सहयोग द्वारा ओ आगि के बुझा देल गेल। तकरा बाद जे छै समस्त ग्रामीण मिलके ओहि परिवार के, समस्त ओहि क्षेत्र के नेतागण मिलके ओहि परिवार के आश्वासन देलखिन जे एहि क्षति के पूर्ति हेतु सरकारसँ मांग कयल जायत। अपने सबके फेरसँ बता दी जे फुलपरास गाममे ई आगिलगी के भीषण दृश्य अपने सब देख रहल छी, जतऽ समस्त ग्रामवासी मिलके एकरा बुझाबऽ लेल, एकरा मिझाबऽ लेल तत्पर छथि। हालांकि आगिलगी के कारण अखन तक आगिलगी के कारण अखन तक पता नहीं चलल हँ, लेकिन हम एकेटा कहब जे अखुनका जे माहौल छै, अखुनका जे मौसम छै, ताहिमे हवा बसात अपने सब देखिए रहल छियै जे हवाके प्रकोप कोन स्तरसँ रहै छै। ओहि हवामे अगर कनिको कतहु घूर रहतै, कतहु हल्को तिनको अगर उड़ैत रहतै तऽ हवा अपन रूप देतै ओकरा, आ तकरा बाद एहन घटना हेतै। ताहि दुआरे हम चाहब जे जे केओ भी छी एहि तरहके अगर एखनो धरि ओना हर घर गैसके व्यवस्था छै, लेकिन बहुत जगह एहनो छै जे चूल्हापर एखन तक भानस होइत अछि, तऽ चाहब जे हवा उठैसँ पहिने सुरक्षित रहिके भानस भात टाइमसँ कऽ ली, किएक तऽ हवा जे चलै छै ओकर प्रकोप बड़ा प्रचण्ड रूपसँ रहै छै, आओर आगि जखन कतहु एगो तिनकामे लगै छै तऽ ओ हवा ओकरा जोर दै छै। एहिसँ बचै लेल हम एकेटा कहब जे बहुत निगरानी राखी, धियापुतापर से निगरानी राखी, कतहु घूर धुआँ होइ छै ताहिपर निगरानी राखी, आओर अपना घरमे सचेत रही। जखन भी भानस भात करी, चूल्हाके काम भऽ जाय तऽ ओकरा पानि दए कऽ मिझा दी। अपने सब देखिए रहल छी जे इहो आगि जे पसरल अछि ई हवाके प्रकोप छै, एहि हवा एकरा विस्तार कऽ रहल छै, लेकिन ग्रामीणके अथक प्रयासक बाद एहि आगि पर काबू पायल गेल आ तकरा बाद एकरा बुझायल गेल, आओर नजदीकमे पोखरि छलै ताहि लए कऽ ई सम्भव भेल। बस आजुक लेल एतबी। हम अनिल झा विदा लै छी, एक बेर फेरसँ मुलाकात हेतै किछु नव खबरके संग। ताबत तकके लेल धन्यवाद।